ई छौड़ा, ई छौड़ा बुझाइए दोकान में हमरा भट्ठा बैठा देते। दै छी केतबो रुपया, सौदा ले अबै छी केतबो के, आ एहि पर दाम लिख दै छी केतबो। हमरा बुझाइए कोनो चक्कर में फंस गेलै ई छौड़ा। ई छौड़ी तौड़ी के उधारिये दे दै छै आ छौड़ा पर दाम लिख दै छै। अपन रूल सही लिखे देने, छौड़ी के एते, मर्दाबा के एते, मौगी के एते, जेना एकरा बाप घर के जिम्मेदारी रहे। साला ससुरी कहीं के नहीं तर। कथी करी छा? आय, कथी करै छियै? तोरे पतो भी गो। आ काम करै छियै। कौन काम करै छा? उ अथी अन्ना चश्मा क के किताब में कॉपी में कथी लिखै छा? गे बौआ, तू सब न बुझबी, दोकान के बड़ लिखा पढ़ी के काम होइ छै। ए, हम सब स्कूल पढ़ै छी। केना गेल? हाँ गे। आइ गे, तू सब स्कूल में पढ़ै छी? नहीं लगै छी से? हाँ, से तऽ लगै छै। नहीं, तब? चप्पल देख के चीनी छा? नहीं, चिन्है तऽ छियै थुथने देख के। तब चप्पल कैला देखै छा? तू फेंकने के बेटी छी ना? नहीं, हम अथी कथी नहीं गई हम। ए, मतलब तो बड़े बापो के नाम बिसर गेली। बाबा बिसर जाइ छी कखनो। हाँ, पढ़ा में भूसकोल है ना, वही दुआरे। आ बुझाइ अनेरवा के बेटी छै। नरवा के बेटी कोई ए, ओना नहीं का हमर बाप के नाम मनसुखा है। हे, तऽ से कही ने तऽ एना के के याद पारी छै महाभारत जखा। तो बिसर जाइ छी, कखो कखो याद करै छी तऽ बिसर जाइ छी। बिसरनी ना ओहि दुआरे। मैडम बड़ मारे है। बिसरनी नहीं, बेशर्मी है। हे बेटा, चश्मा फोड़ देबो, थूर देबो। गे, तोरा बाप के तऽ हिम्मते ने भेलो चश्मा फोड़े के, आ तेकर बेटी अबै छै चश्मा फोड़े। तो हमर बाप कहला तोर चश्मा फोड़ते फोड़ते तोर मुंह मत्था आय। गे, ई बोल कथी लायले हमरा दुकान में? सामान लेबै। हाँ, सामान। तऽ कोन कोन सामान लेबे? चाव चाव। हाँ, पाव चाव। रोटी आ लिपस्टिको। आय? हाँ। अरे और बाप। पाउडरो। हाँ, पियर वाला। चाव चाव, पाव रोटी, लिपस्टिक आ पाउडर। अच्छा, ई कहता कोन रंग के लिपस्टिक लेबे? ललका लेबे कि पियरका लेबे कि करिकवा लेबे कि उजरका लेबे कि ब्लू का लेबे? ब्लू कलर के दे दे ना। एगो लाल। हाँ। गए, ई मौगी आने छी तऽ ओहि ससुरिये के पता होतै। आ रुक न कर गाजर, हमरा तऽ खोजही पड़त ना। जल्दी दे ना, जल्दी, हमरा के लेट होए। आ रुक न बौआ, ओते न धरफड़ो ना। हाँ, रुक। चश्मा तो हटा के गई देखी ना, महिला के 50% छूट, लड़की के 80%, लड़का के 7%। आ रुक जो, रुक जो, दै छियौ। गई, सुन ना, सुन ना, तू बियाह नहीं कर, लड़की रवि है सब दिन। हे गे चौरी साहब, गए देखिए। ऐ के कते पैसा है का? आई के? हाँ। आ रुक जो। कते पकलेन रहे? चश्मा हटाए के देखी, चश्मा लगबी कथी सब। गे बउआ साहब, सुन ना, एकरा लगता 280 रुपया। हाँ, डिस्काउंट, डिस्काउंट। रब्बा रे, डिस्काउंट हम नहीं दै छियै। हमरा दुकान में डिस्काउंट फिस्काउंट वाला सिस्टम नहीं है। आ सिस्टम नहीं है तो लिख के केला रखने चाहिए महिला के 50% छूट, लड़की है। के 80% और लड़का के 7%। सुन ना। हम सब लड़की छी तो हाँ, 80% 80% चाहिए ना। गे तो ऊ 80 आ 50 आ 7 हमर बेटा लिखने है। हमर बेटा जे आतु ना तखन ती एच पिस्टी लेबे, बुझले हमरा? हमरा अखन के लेबो के छै, तोरा दिया पड़तो ओते परसेंट में। गे, वन्ना के केना ठोकी ना, लरम चीज है, फुटि जेतै। देखो तो, देखो तो, देखो तो, ई मन लरम चीज है। हम कहै छियौ नहीं हो तो डिस्काउंट हमर ना, हमरा के चाहे डिस्काउंट में दे तो लिखले के ले छ तो पहिले। है, हम नहीं लिखने छी, उ ससुरी लिख देने है। आप ससुरी लिखे जाए, ससुरी हमरा सबके ओतबे में चाहिए। देख बउआ साहब, हमरा दोपहर के टाइम है, बोली जे खराब करे ले दोपहर वाला तो ठीक नहीं होतो। तो दादा ना लिखने छे 80%। है, नहीं होतो, दे ना। ना, ई हमरा देखी तो, देखी तो केना करे दुकान में। पुड़िया तो पुड़िया। हाँ? पुड़िया। रबर पुड़िया हमरा दुकान में कथी के कहै छी? देखो ना, ई दुकान में लिखने है कथी, लड़की के लागी 80% छूट आ नहीं दे है, देखो ना। हाँ? महिला के ल... रत ए गुंडा। हाँ। सबके 50 80 आ लड़का कथी छियै 7%। अरे छोरा सब, कहि दै छी, हमरा दुकान ला के जे गुंडागर्दी जे कैले ना तऽ ठीक ना होतो। तू लूटे ले बैठल छियै तऽ? है, जबान संभाल के बोल। है, तू जबान संभाल के बोल। देखो त, देखो त। जब लिखने छै तऽ तोरा देबऽ पड़तौ ने। हमरा सबके 7% कथी छियै? अरे बौआ, सुन ना, हम नहीं लिखने छियै, लिखने हमर उ शैतान। तोहर शैतान लिखो आ तोहर कोई लिखे तो इच्छा तलह किया है पर? रे, कई बेरी कहियो, उ छोरा है बदमाशी। तोरा नहीं से नहीं पड़तो। है, हाथ तोरा लगे। नहीं पड़ता। हम नहीं देबो। ए, नहीं देते, चौआ हम घुसकाइए देबै ने तोरा। चौआ घुसका दै छी कथी है? पौआ नजर आबै जाओ। देबही की देखबी आब से? है। दूटा में एकटा देबही की मार खेबी? रहबा। हाँ, देहे पड़तो। रे, एहन बात बोल लेले से बोल लेले, आब नहीं बोल सकै छै। कथी बोलले? है, कथी बोलली है? कथी सुनले तू? निकला गया। रे, कई बेरी कहियो, हमर शैतान ही बेटा से लिख देने है। तोहर बेटा शैतान है, तू शैतान है। तू चसला किया, तोरा दिए क्या किया? पड़तो। हम नहीं देबो। नहीं देबो तो तू शैतान भेले। है, देहे पड़तो। देखबे तू। की देखबे? है, की? देखबै? ए, की? नहीं, नहीं, भैया, तोरा सबके की बुझाइ छौ? की? है, तोरा सबके की बुझाइ छौ? तू हम लिख कोनो ले। कमजोर छियै? कमजोर नहीं छी त तू लिखले कैले? नहीं, अगर नहीं। लिखले त सेट लगला अपना रूम में सटा पड़े छै ने। हे। दुकान में क्या लोग थामे लिखले? रूम में साटे पड़े छै, हमरे दुकान ला आबि कऽ आ तू सब बदमाशी करै छै। कथी के बदमाशी करै छै? देखी त, देखी त, छौरी सबके केना बजै छै। तऽ केना बोलतै? कहि दै छी बौआ, हमरा दुकान से भला आदमी के काबू तऽ चलि जो। ये, आइ देखी, देखी। दाबी देबा बेसी बुझले त बदल के की लिखल, की लिखल है? 50%, 80%, 7%? हाँ भाई, हाँ, हम सब तो अपन समस्या बतेलो आ तू आके ओकरा से है, चुप गए। हाँ। तोरा सबके 80% देने हो, देखी त हमरा सबके 7% के। हम सब लड़की छी ना। आ लड़की जी त की त हम त ढौआ नहीं दै छी की? ए, उ 80% के तोरे बियाह नहीं केलिए उहे त। तू सब नहीं कर, नहीं कर दो। 7% तू लिखले किया है? हमरा सब कथी लिखले किया तू? हम सब लड़की छी, वही दुआरे 80%। तू सब लड़का छ। तोरा सबके सीख हो लड़की छी त हमरा सबके ना है। ए, लड़की बहुत ऊपर आया है। पढ़ रहा है। हाँ। सब चट्टा तोहर कारण से भर है, चलता हो तो जवाब बुझले की ना? एक सौ दोहन हम दांत साथ सब रंग देब हम। ए, तू ही झगड़ा करे लगा। तू गए। देखी त, देखी तू त। बीच में फुदुर फुदुर नहीं उड़ की। ए, तू ना बोल। तेरे बीच में सब आवे, फटे फटे बोल। ए, डेढ़ डेढ़ पौवा के छे अपने। तोरा गए। सबके ना जे 7% बेकार है। हाँ, जीरो ए, तोरा सब के त ई बेकार, लेकिन हम 80%, 80% सब फाड़ देब। लिउ लिउ त अब कथी करले कर। हाँ। तू 7% काला लिखला हमरा सबके? बौआ, तू ठीक कहले जे फाड़ देले। नहीं, तू ठीक कहले। ना त ठीक अकेले बुझलियै, फाड़लियै ओहि दुआरे जे हमरा सबके 7, ओकरा 80 कैला? हाँ। कैला लेके, कैला तोरा सबके मुंह हो गए। अरे, चुप गए। गए गए, बीच में हाथ पिटाइ छी। रापा पर तोरा सबके मुंह काव रे। ये है मुंह रे तो बढ़िया भेल। अच्छा। केहन लगलो ले ला ले 80%? केहन लगलो ले 80% ले? ए, ले ले तू सब। मुझे उसा कहेगा तो दुकान में आप कहिए नहीं। गए बताइए के बेटी गए। कथी पता है? बताइए नहीं, मन सुखा, मन सुखा के बेटी छियो, सुखा देबो तोरा। चल चल, दुकान दुकान बंद करके रखा, दुकान को खुला ना तो तोरा कुंडी कुंडी काट दे। गए गए मैं सुखा के बेटी गे, मर जा तो तोहर बाप, मर जा तो तोहर मतारी, मर जा तो तोहर मतारी के साथ भेलौ। हमरा दुकान पर आबि के अये ना तू जे हल्ला कऽ के गेले हा, तोरा बाप के जिम्मेदारी हौ। तेना बुझाई प्रधानमंत्री के बेटी। आइ साँझ में पंचायती बैठाबौ तऽ बुझिया ही सर। अब आ ई जते जे झगड़ा होय है, ई सार हमर बेटा के वजह से होय छै। आ सार आते ससुराल से ना तऽ जेना दतमन के चीरी छै तेना हम चीर देबै। हाँ, वही सार के वजह से एते झगड़ा भेला। ए, दुकान बंद करा कनिया, आई के बाद दुकान नहीं खोलिया। और छोरा यात्रा तो भला आदमी के काम होता भीड़ बाजा, हम नहीं रहबो तोरा सब जोरे।